कथी कर छी बेटा रे पढ़ ना। हैया देखै छी टैक्स भरै छियै। कथी भरै छै? टैक्स गे। भर भर ले। गे सुंदर को सब गे। आँय, कथी के छियै? के छियै? कथी भेल? गे ओ ने कतऽ जाइ छियै? ओ ने कतऽ जाइ छियै? गे गे तोरा घर में तो लगै छौ कथी के आवाज छौ से ने गे, भारी भारी लगै छौ गे। ई के है माय गे? उ हम हमर घर है, भारी है कि हल्लुक है, अहाँ के से कोन काज यऽ? नहीं से कहलियो, नहीं बात मानमे तो कुछो हमरा दऽ दे। ए ओने जाइए, हम पढ़ै छियै अखन, जाओ ओने। मांगे वाली छियै? हाँ। अच्छा लू कनी गहूमे लऽ लू, लिअ। गे गे गहूम हम की करबै लऽ कऽ गे? तऽ गे रुपैआ पैसा छौ तऽ दे। आ देखी गे तोरा घर के तऽ हमरा ओनो लग जे छै से हमरा लगैया जेना तोहर घर भारी भारी लगै छौ, ओहिना जे छै से गहूम लऽ कऽ हम की करम गे? तऽ घर भारी है तऽ हम झेल लेबै ने, हमर भारिये घर ठीक। ओन ओन एने साइड बैठू ने, हमर बेटा के नहीं छू ना, ये ना आओ ना। गे हे हमर बेटा कथी ले छुए छी अहाँ? गे ऐसे ललनवा के देखत तू एना कैले गे, भड़क ले गे? हमरा 7 गो ललनवा छै। तऽ जाउ ना। समझली? एने सुनू ने, जाउ ना अहाँ अपन ललनमा के अथी करब। देखो केना बात करै गे माय छी। के है गे? हमरा गे। नहीं था है, मांगे चांगी वाले नहीं लगे है। कहलियो। हाँ। जो ना हमरा डिस्टर्ब होइया अखन पढ़ै कथी में। ताकै छी अहाँ? गे हम कथी तकबो? दीदी अहाँ के कहै छी चल जाओ। कहलियो तोहर साई कतऽ रहै छौ? हमर साई? हाँ। हमर साई गेल से बाहर कमाई ले। तऽ हमर बेटा के कैले छुए छी हटि के लाउ ना। गे गे कथी हम छू देलियो तऽ कथी भऽ गेलो गे? गे तूहो आदमी छ, हमहूँ आदमी छियै गे। गे जानवर हम छियै गे सुंदर की से दुलरी। हमर हमर बेटा के छुबै छी अहाँ कथी ले? कथी भेल अहाँ के? कथी चाही से कहि ने दू। बाप रे, केना जे छै से मगी फसत, हमरा तऽ पढ़ रे बेटा, समझे पढ़, नहि आबि रहल। ओ हम गे। पढ़ै छी। हाँ। कहलियो जे कुछ दान दक्षिणा कुछ खर्चा बर्चा करही गे, अंगूठी देबो गे, सबटा जे छै से घर के शांति सब भऽ जेतौ गे। और के सब छौ घर में गे? ओ ना अहाँ कतऽ जाइ छी? गे घोल किया जाय दै छी गे मैं? एने सुनू ना, हमरा कोनो दुख कष्ट नहीं है, भगवान की कृपा से ना हमरा सब कुछ पूरा है, बुझलिए? तऽ अहाँ चलि जाउ। तऽ नहीं मानबे तऽ हम जाइ छियौ। हाँ, दै के छौ तऽ कुछ दऽ दे दान दक्षिणा। ये ना सुनू ना, अखनी हमरा लग पाइ नहीं है, बुझलिए? 100-150 रुपया है तऽ आइ पे अथी छियै की, हम जेबै तरकारी किनै लए, जाउ अहाँ। जे आइ तरकारी कामो किनै लए बरदा जेबही? गेल, बरदा गेल, जाउ ना। ठीक छै, जाइ छियौ। जाउ। ठीक छै, तरकारी किनै लए। ये जाउ ना। गे जाइ छियौ गे, गे घर हम तोहर खैने जाइ छौ, एकटा देला ने कुछो, आ कहै छै जो एक चूरू पानियो ने पूछले गे। ए जना जाउ ना, कते बदमाश छी, भऽ गेलै, जाउ। के ने आता खन छै। ठीक छै, हम जइबो। हम तऽ यही में जे छै से कहीं ने कहीं जे छै से अपन हम जोगाड़ छुपि कऽ बैठै छी। रुक बेटा रे। हाँ, ये मैं। सुन ना, घर से झोला ल लिया दन। झोला? हाँ, झोला तऽ अबे आओ तक कान। ये ना सुन, हम जाइ छी की? तरकारी लऽ के आबै छी, बुझले? अच्छा। आ तू पार हेतै ताले हम चटे चलि एबो। हटिया जाइ छी? हाँ। हमरा ला चॉप लऽ लिया, फोपी लऽ लिया। होते होते आरो कुछ? और ले चौमिन के चौमिन। चौमिन होते। हो, ले चाली ले। वाला चौमिन जे होय आ ये छै। ना सुन ना, ओ तऽ बकरी हो, बुझले? बान्हल देखैत रहिए, ध्यान दिहे। अच्छा ठीक होते, है, हम जो आबै छियौ। हट के लाऊ, अहाँ हट के लाऊ। रे अखन ते हमर माय कहलक ना हट के लाऊ ला। रे। हट के लाऊ। रे केना तू बोलै छै रे? अखनी तोहर माय गेलो हो ना तरकारी ले, पेठिया गेलो हो ने? हो गेले हन, हमरा ले फूफी ल के एते आ चोप ल के एते आ कहि देलिए चौमिनो नी ने आबै रे ले। बबुआ, रे हट, तोहर मैया कहलकौ जे हमर बेटबा अकेले छै, ए बहिन दाय केनी जाओ देखू ग, जाबे हम आबै छै तरकारी लऽ कऽ। तऽ रे तोरा माय के नैहरा, तोरा नानी के घरबा आ हमर घरबा तऽ एके जगह छै ने रे। रे ए। बबुआ रे, मौसी लगबौ रे। ए हमर मौसी तो चल है कान, हम नानी गाँव जाय नहीं छियै छे, हम तऽ सबके चिन्है छियै, अपना घर के अगल बगल के सबके चिन्ह जाइ छियै हम रे तो। बात तो मान रे। हम्म। तोरा बउआ, अरे देखी ने रे, रे कते नीक जे छै से हिमालया तोरा ले लऽ के एलियो हन रे। ए अगर एक घोट अगर पीबी तऽ बार बार कहबी मौसी कनी हमरा जे छै से हमरा नहीं चाहिए, हमर माँ अपने आनि देते हमरा खरीद के। हम की जे अकला पोल्हाबा में आइए बल चलाक। बबुआ रे कहीं आ किया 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 कही जोर से करे ने रे, आवाज जे छौ ने से सबटा फ्रेश भ जेतो रे। पहले ओ कहबै तब ने आ। आब तो एहने मौका पर चौका एनाही के कतेक बच्चा के हम सप्लाई केलिए, ऊपर से हमरा आदेश भेल छै। कना दिन नोचे है कनी चप नोचे नोचे है पुला। अरे उठ ने रे, उठ उठ, ठीक हो जेतो। हाँ रुक। अरे बा 1000 बच्चा तो हो गया ना, हमरा कुछ देखेबो ने कोले। अरे उठ रे, उठ रे, तोरा घर की बगल है मौसी छो ने रे, हमें तोरा घर ले जाय छी। उठ रे बबुआ, नहीं उठ उठ। अरे हैया हमें मैया छियो ने रे। मैं कने गेला मैं, हमरा कुछ न दिखाई दे मैं। अरे सुत रे मैं। अगर हम पकड़ा गेलिए। अरे तुम पागल हो, मैं एक बच्चे को मैंने बोला था, मैंने 100 बच्चे के लिए बोला था। सर अभी हम 100 बच्चा कहाँ से लाएंगे? 100 बच्चा पकड़ने के लिए और ऐसे हालात में लाने के लिए असंभव है सर। पहले तो हमने आगे जवाब दे दिया था ना, कह दी, जुबान दे दिया था उसको कि 100 बच्चे हम आपको देंगे, अब तुम मुझे एक बच्चे को बंदोबस्त किया है। सर बहुत मुश्किल है, लेकिन मेरा पैसा दे दीजिए और बच्चे को लेकर जाइए आप सर। खबरदार पैसे का नाम लेता हूँ, ये क्या बोल रहे जब तक 100 बच्चे नहीं पूरेगा तब तक तुमको पैसा नहीं मिलेगा। सर तुमको मालूम है वहाँ से क्या ऑर्डर आया कि जब तक 100 बच्चे नहीं लाओगे तब तुमको भी पेमेंट नहीं मिलेगा। सर, ये तब क्या तक बोल रहे? हमको नहीं मिलेगा पेमेंट, तुमको कैसे देंगे हम? सर आप बोले 10 लाख रुपया तोरा लालमुनिया मिलेगा, आइए आज अरे मिलेगा मिलेगा। हाँ तो फिर मिलेगा। 100 बच्चे पुराओगे, हर एक बच्चे को मार के उसको किडनी, उसका आँख, उसका दिल और जितना है सब चीज निकाल के उसको सेल करेंगे तब मिलेगा पैसे। सर पहले लीजिए ना, पहले भागिए ना, उसके बाद बात कीजिएगा। उठाओ। हबीब सर हमको कुछ पैसा तो अभी दे दीजिए ना सर। चुप रहो तुम। ये क्या बोल रहे हैं? ये काम तुम ढंग से नहीं करती है सर, बहुत तुमको मुश्किल से रखे भी हम बच्चा बेकार लाई हूँ। किए। खाओ उसको, लाओ, खाओ ना, जल्दी से उठाओ कम वक्त। ये क्या बोल रहे हैं सर? चलो जाओ तुम, हम तुमको दोबारा फोन करेंगे। ठीक है सर। ठीक है ना? अगर बच्चे का बंदोबस्त हो जाएगा तो तुम मुझे फोन करना। ठीक है सर, मेरा कुछ पैसा दे दीजिएगा क्योंकि जाओ। मैं बाल बच्चेदार हूँ। मैंने बोला ना, ठीक है। जा, मेरे को देखती है कट्टा। नहीं, मैं जा रही हूँ। कतऽ गेलै हमर बेटा? नहि गेलै, पूरे टोला मोहल्ला खोजि देलै, कोई नहि कहै छै बेटाके देखली कहिके। नहि जानि ककर नजर लागि गेलै हमर घरके। कते सुन्दर हमर बेटा पढ़ै छलै एहिठिना, जहिना पढ़ै छलै तहिना सबकिछु एहिना छोड़ि देलकै। कतऽ खोजू? हमर संसारे उहे छलै, ककर मुँह देखाब हम जिउ? गे माय, गे my रे बेटा, रे बेटा कतऽ गेली रे बेटा? हमर बेटा तो कतौ न कतौ मिलबे करतै। हम अपन मन में ई आस लगेने छी कि हमर बेटा मिलतै कहियो। रे बेटा, हम तोरा खोजबौ, तोरा खोजबौ, आ मन में आस लगेने छी कि तू मिलबी एक न एक दिन। रे बेटा, रे बेटा, ककर मुँह देख कऽ हम जीबै? एकेटा छलै हमर सोना। लिखेबै तऽ पुलिस कुछो न कुछो करबे करतै। हम जाइ छी। Hello hello. Ashleel Khan. Yes sir. क्या हुआ? सर बंदोबस्त हो चुका है। बंदोबस्त हो चुका है क्या? मैं गाड़ी भेजूं? 100 बच्चे रेडी है ना? 100 बच्चे तो नहीं है, बस एक ही बच्चे हुआ रेडी। ये क्या बोल रहा है तू? मैं सही बोल रहा हूँ। मेरा क्या अगला पार्ट कमिटमेंट हुआ था हमारे तुम्हारे बीच में कि 100 बच्चे तुम बताए थे कि 1 महीने के अंदर में तुम यहाँ पे भेजोगे, और तुम्हें पता नहीं कि आज रात के फ्लाइट से हम 100 बच्चे पार्सल करेंगे विदेश, जिस बच्चों का किडनी, हाथ पैर, दिल, हृदय सब कुछ बेचा जाएगा। सर सर एक दिन का और मोहल्ला दे दीजिए हमको सर, हम पूरा 100 बच्चे कम पूरा वक्त कर मैं देंगे। तुझे 30 दिन का मोहलत दिया था, तुम अभी 1 दिन की बात कर रहे हो। उस बच्चे को मैं नहीं लूंगा, कमिटमेंट हमारा तुम्हारा खत्म हो गया। Sir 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 मत कर, फोन रख। सर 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 ऐसा मत कीजिए सर। सर मैं इस बच्चे को कहाँ ले जाऊंगा sir? Hello hello, oh my God shit, ये कमबख्त एक भी काम ढंग से नहीं करती है। ताना मैं कैसा रख लिया, अब मैं क्या जवाब दूंगा? वो तो मुझे मार ही देंगे। हम कतऽ आबि गेलियै? हम ए, कतऽ? चुप चुप। अहाँ के छी? चुप अहाँ के छी? चुप चुप, शांत रहे, शांत रहे। इसे देख, अश्लील खान, अश्लील खान कहते हैं इसको। ए नासिब, चुप चुप, दिखता है? चुप। इसकी वार से आज तक कोई नहीं बच पाया, या वो बकरा हो या वो इंसान हो, एक बार जिसको पड़ गया ना खुदा के ऊपर चला जाता है। चुप, शांत रहे। अरे शांत रहे, नहीं तो अभी वक्त वक्त पे ही जग गया ये। लगता है कुछ करना ही पड़ेगा, नहीं तो ये बहुत बड़ा गड़बड़ हो जाएगा ये। चुप। गॉड, क्या करूं मैं, क्या करूं मैं? अपने हाथ से तुझे हलाल नहीं करना चाहता था, पर मैं मजबूर हूँ। अगर मैं तुझे हलाल नहीं किया ना तो पुलिस आ जाएगी, मुझे अरेस्ट कर लेगी, मुझे जेल में बहुत मार लगेगा। इससे पुलिस से आने से पहले मैं तुझे खत्म कर देता हूँ। ना रहेगा बांस, 9 बजे की बस। चुप चुप। हम गोर लगे छी अहाँके, हमर बच्चा के कोना के खोजि दियौ, बचा दियौ मैडम। हमर बच्चा। अरे हम तो कोशिश कर ही रहे हैं ना, हैं? जितना आप आसान समझ रहे हैं वो काम आसान नहीं है। उसको ढूंढने में काफी समय लगेगा, लेकिन हमारा डिपार्टमेंट काम कर रहा है ना, और साथ साथ हम भी तो कर रहे हैं, हैं? बहुत मांगल चांगल पर हमर बेटा भेल छै, हम अहाँके गोर लागि गेल छी। देखिए, इतना निराश मत होइए। कानून आपके साथ है और कहीं भी होगा आपका बेटा तो हम लोग उसको ढूंढ ढूंढ निकालेंगे। हमरा खोजि दिअ हमर बेटा के, हमर बेटा के कतौ से खोजि निकाल। घबराइए नहीं, आवाज कहीं वो कातिल सुन लेगा तो भाग जाएगा यहाँ से। हमको जो है एकदम पूरा साइलेंट होकर उसको खोजना पड़ेगा। खोलिए दीजिए हमको। कातिल कहीं यहीं छुपा होगा। कहीं नजर नहीं आ रहा है आपका लड़का। खोजि दियौ कतौ से पता वो लगा। कातिल कहाँ रखा होगा आपके बच्चे को, कुछ समझ में नहीं आ रहा है। एहन तऽ आइ तक कतौ हमरा दुश्मन नहि छै कि हमर बेटा के लऽ गेल। कहीं नहीं दिख रहा है, कहीं नहीं दिख रहा है। मैडम, अरे आपको किसी आदमी पर शक भी है? नहीं, ककरो पर शक नहीं है हमरा। कोई आइ तक हमर दुश्मन नहीं बनल। आखिर आपका दुश्मन हो कौन सकता है जो आपके बच्चे को किडनैप करके ले गया? ए, तऽ हमरा समझ में नहीं आबैया। वो कातिल क्या चाहता है आपसे? समझ समझ में नहीं आ रहा है। हमर बेटा के कतौ हर एक नाका पर तो मैं पर तैनात कर दिया है अपने पुलिस बल को। केना होतै नहि होतै। धीरे से आना, ये धीरे से आना, धीरे से आना। जुबान बंद कर, जुबान बंद कर, चुप। हमरे बच्चा के बाजू, हमरे बच्चा के बाजू, ठीक है बच्चा गया। हमरे बच्चा के बाजू। धरा गया मुजरिम, धरा गया। सर हमरे बच्चा छै। पूरा चौकन्ना होके उसको पकड़ना पड़ेगा, नहीं तो हाथ से मुजरिम भाग जाएगा। शांत रह, शांत रह। चुप। साले, अब तुम्हारा खेल खत्म हो गया, अब तुम्हारा खेल खत्म हो गया। अश्लील खान नाम है ना तुम्हारा? तुम्हारे ऊपर तक कई बहुत सारा केस है और तुमको कितना दिन से हम खोज रहे हैं कि आखिर कहाँ होगा ये अश्लील खान, लेकिन आज धरा गया पुलिस के चंगुल में। अब हवालात में तुम हवा खाना और जेल का चक्की पीसना, समझा? तब पता लगेगा किडनैपिंग क्या होता। एकरा से पूछू त हमर बेटा से कथी दुश्मनी छलै, हमर बेटा के मारे छलै। क्या बिगाड़ा था ये बच्चा? हाँ, मेरा ये धंधा ही है। धंधा है? हाँ, बच्चों को किडनैप करके इसके दिल, उसके किडनी, हाँ। और उसकी आंखें निकाल के मैं मार्केट में बेचता हूँ। देखिए, ये बच्चे को मार करके किडनी निकाल लेते हैं, बहुत सारा पात पुर्जा ये बेच करके विदेश में बोली लगाता है, बोली। हाँ, तुम्हारे बंदूक से गोली। अरे कितने को आपने मुझे बंद कर दिया। हाँ, और मेरे ऊपर भी बहुत है, उसको कैसे बंद करोगे? हाँ, कैसे? तुम्हारे ऊपर भी आदमी है। हाँ, ये तो बहुत बड़ा गिरोह का। मेरा ये चैन चलता है, चैन। मुझे ले जाएंगे तो मुझे कोई फर्क नहीं पड़ेगा, और मेरा ग्रुप है वो भी यही काम करेगा। अभी तक तुम्हारा आकार नहीं गया है। मेरा आतंक है पूरी दुनिया में बच्चे का किडनैप करने का। एकरा पकड़ के लऽ जेबै ने त इहे उगलत सब बात, आ सब पकड़ के लाबब। कोई गम नहीं, कोई गम नहीं मुझे, मैं कोई गम नहीं, मेरा सर पे मेरा खुदा का हाथ है। पापी लोग के कहियो खुदा के हाथ नहीं होइ छै, तू पापी छै। बोलो तुम क्या चाहता है? इस देश में जो है बच्चे को किडनैपिंग कर रहा है। मैं इस देश में आतंक फैलाना चाहता हूँ, बच्चे का किडनैपिंग का आतंक। मेरा ग्रुप, मेरा ये चैन कभी नहीं बंद होगा। अहाँके बेटा के जे कोई लऽ जाए त मारि देत त के है। बनत? मेरे कोई औलाद नहीं ग्रुप है है, तुम कितने आदमी का ग्रुप है? ना कोई मेरा भाई है, ना कोई माँ है, ना कोई बाप है, मेरा कोई नहीं है। ए, बोलो ना तुम कितने लोग ग्रुप है? कितना ग्रुप है बोलो? कितना का तुम बंद करोगे सर? कितनों का मुझे कर लिया, मगर मेरा ग्रुप इतना है कि इन कोने कोने तक फैला हुआ है, कोने कोने तक। अब चलो ना जेल के अंदर में तुम घुस करके तब आतंक फैलाना। मुझे कोई गम नहीं, कोई डर नहीं। लऽ जाउ एकरा, खूब खेती करब, एकरा आदमी सब के इस सबका मेन मकसद है कि बच्चा को ले जाता है मर्डर करके इसके शरीर का पात पुर्जा निकाल करके केहन केहन विदेश पार्सल करता है। जन्माबै है धिया पुता के। चल। आ एकरा ई सब अपन कोई गम नहीं है। आज मुझे बंद किया, कल जाकर मैं फिर से रिहा हो जाऊंगा और फिर से आतंक फैलाऊंगा। आतंक। चल अब तुम जेल के अंदर में चक्की पीसना, मुझे बुझा? कोई गम नहीं है, जेल से ले चलिए, ले चलिए मुझे। अभी अपने बच्चे को ले जाइए, ठीक है? हम इसको लेके जा रहे हैं। चल चल। उनको यकर अभी तक नहीं गया है तो आकर हम इतना मार मारेंगे बंदूक के कुंडा से। कि तुम्हारा हैकरी निकाल ओकरा देंगे लऽ बाहर। जाउ, ओकरा बंद कर के राखब, बुझलियै ना? अब ओकरा आदमियो सबके खोज के निकालब। देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब, कनी देर के लेल हम घर से की बाहर चलि गेली कि कते बड़का घटना हमर घर में घटि गेलै। अहाँ सबके हम इहे कहै छी हाथ जोड़ि कऽ कि अपन धिया पुता पर निगरानी राखू कि घर में के आबैया, के जाइया, कि ककरो देखू कोई कुछो खाइयो लए दै छै तऽ खा, ओकरा धिया पुता के नहि खेबाक चाही। से हमर बेटा के देखू के एलै नहि एलै, अंगना में लऽ के चलि गेलै, हम नहि देखली। तऽ हम एतने चीज सब अहाँ सबके कहब, हाथ जोड़ि कऽ कहै छी कि अपन धिया पुता पे निगरानी राखू आ कतहु नहि जाय दियौ धिया पुता के।